करै छै फटाका लागे। त हम कहली अहाँ के पैसा काला देली, रात में देती अहाँ एक गो फटाका निकाल के फोड़ लेती, अहाँ तो दे देली त हमरा कथि कहै छी? ई त एगो बहिरा जे है ना से हमर बाते ने बुझै छै। ई शहर में जे कोनो बात कहै छियै त समझै नै, त उधर हम आनि देलियै एकरा। अब ई कहै छै कि दुनू गोटे लड़ाई करै छै, हमहूँ फोड़ब। ई हमरा कहना ही नै रहै कि फटाका फोड़ब से। एगो थारी में ना खबो हम, ए सादर ना खबो एगो थारी में। सार तू चल ना जो रांची चल जो पटना चल जो कहूँ चल जो, तू कहै छै कुछ ऐसा सुनै छै कुछ। कथी कहली है? फटाका ललिया हाँ। आ फुलझड़ी। अच्छा। हमरा ला छती रात में फोड़बै। अच्छा रात में फोड़बी? हाँ। बाप कहियो फटाका फोड़ले? तब तू न छोड़ना त हम छोड़ लेबै, रात में भ जेतै। भाग भाग। मारे थप्पड़ से हम ठीक कर देबो गधा सब। गाड़ी बोल। देख भाई ई तू फोड़ ले आ ई हम फोड़ लेबौ। ई हम फोड़बौ त ई फोड़ ले। ए तू ना बुझले, ई वाला तू फोड़ ले आ ई हम फोड़ ले भाई। ई हम फोड़बो ई हम नहीं लेबै। हट जा। सुने न जा के मा के मा के सार मारबे तू सार। हम मारबे ना। या या ई वाला आन न। एको को ना, एको को ना फोड़ सार, एको को ना। तोरा यार वाला तीन दिन भैया। सार ओए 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 सार के सार छोड़ छोड़। कथी के झगड़ा ए, काटी भैया भैया भौजी करै छै जे एहिठाम ने कैला हल्ला गुल्ला करै छै? नहीं लेबो आब, एतने से भेज जाती एतने फोड़ लेबै। भगवान ई बहिरा के कहियो कोनो फायदा नहीं, कैला लड़ाई झगड़ा करै छै तू? भाषा टामा नहीं दे फोड़ला, ये अपने लड़ाई पूरा। ए बुझला हे एकरा पाक जतै ओइला कहली छोड़ा लेबेला। ए ई तू छोड़ ले। ई हम बुझे नहीं फोड़, ई फोटे एकली ई मना ना नहीं ई। ए देख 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 एला एला दुनू एला एला देख ये कता छी सुनबो नहीं करे छै, घर में घुसिया ल त सटि जाइ छै फेविकल लागि जाइ। ए ये बड़ा ए ए देखने का दुनू के केना लड़ाई करे छै फटाका लागे। त हम कहली अहाँ के पैसा काला देली, रात में देती अहाँ एक गो फटाका निकाल के फोड़ लेती, अहाँ तो दे देली त हमरा कथि कहै छी? ई त एगो बहिरा जे है ना से हमर बाते ने बुझै छै। ई शहर में जे कोनो बात कहै छियै त समझै नै, त उधर हम आनि देलियै एकरा। अब ई कहै छै कि दुनू गोटे लड़ाई करै छै, हमहूँ फोड़ब। ई हमरा कहना ही नै रहै कि फटाका फोड़ब से। एगो थारी में ना खबो हम, ए सादर ना खबो एगो थारी में। सार तू चल ना जो रांची चल जो पटना चल जो कहूँ चल जो, तू कहै छै कुछ ऐसा सुनै छै कुछ। फटाका कहूँ आय फटाका कहूँ फटाका जेती त जे मिनट धऽ लेती जे मिनट। देखी जाऊ आय केना छुई जाइ। हे फटाका कहूँ फटाका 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 दियो। फटाका। हाँ फटाका या है ला भऽ गेलै। जो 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 ई फटाका नहीं फूटतै या हम धऽ लै छी। हमरा दे दे न। तू फोड़बू? हम फोड़बै हम। सुन ले कि नहीं सुन ले? ए खाना खा के तब देबू। ए बा ओ हमरा बुझा जाई घर छोड़ के हम चल जेती तोरा कारण से रे। कैला जन्म ल लेले तू? आइ कहता कते खुशी दिवाली में हमर भैया। खुशी छियै खुशी छियै। सुन ई तू फोड़बे? अरे रुक ना, तूहू जे रहै छै ना बिलाइ जकाँ कूदऽ लगैत रहै छै। आधा आधा लिए, एहिमे से आधा तू फोड़िहे आधा तू फोड़िहे, आ इहो के तोड़ि दै छियौ। ले वाह ओकर तोड़ देलकै, भले तोड़ देला, ओकर ना फोड़तै, भले तोड़ देला। तू होर तोड़ तोड़ हम नहीं आ तोड़ नहीं। कथी कथी नहीं फोड़तै, धलियो जेबी में दे दियो ना, आधा आधा दे दियो। ले आधा आधा दुनू गोटे फोड़िहे, बुझले कि नहीं? ओकरा केना दे दे? तू ले अहाँ ले ना, फोड़ दे। बाँट दियो ना। ई कथी गर्दन में? ले बाँट दियो निकाल के। ले ले। हमरा दो चार गो रात में फोड़ लेबै हम। भाई तो उड़ जेबे आसमान में, आसमान में उड़ जेबे तू। एगो एते सुंदर घर वाली भेटल ओकर फटाका फोड़े जाइए। ए अहाँ के पते ना हब, हम अपना घरे रहली ना त हमे बड़का बड़का फटाका डगरा बम सब उड़बी त हम आसमाने में ना उड़ित रह, आ एतना गो फटाका लगे हम आसमान में उड़ जेबै। ये अहाँ नहीं बुझै छियै, ई कनिके के देखाई दैए लेकिन एहिमे पावर बेसी है। जखने जे आगि लगेबै त उड़ जाब तखने, बुझली कि नहीं? छोट खिकी के मोट नांगे रहे। ए चल ऐसे तू काम चलोगा आ ऐसे तू काम चलोगा, ई केकरो ने भेटे वाला दुनू गोटे में से। तू फोड़बो? हाँ आय हम नहीं फोड़े, तोरा की बुझाइ छौ? रे जहिया एतबा टा के रहिए ने तहिया एहन एहन कते फोड़िए हम। जो फोड़ के जो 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 दुनू काका के दुकान पर से ले लेबो। हाँ जा। हाँ जो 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 ललिहे जो। काका के दुकान पर से हाँ ले। जो ना देख तो के ललिहे। नहीं बेसी लेबो, एके गो लेबो। आओ चल जाओ। जाओ जाओ जाओ। आइए फटाका हमरा दे दो। हैं ई फटाका हमरा दऽ जो जेना बुझाइ छै कते फोड़ने रहै पटाखा मुँह कान जे झरै गेल ने तऽ लंगूर देखै छै करिकबा मुँह वाला लंगूर रहै छै तेहन लागऽ बुझली कि नहि साल भर पर दिन अभी हम फटाको न उड़ाबै नहि फटाका नहि फोड़ू फुलझड़ी फोड़ू फुलझड़ी तऽ हमरा लागे फुलझड़ी बहुत लेके एते एम्हर आउ पहिले अहाँके सिखबै छी कथी एम्हर आउ कथी करै छौ भैया मोबाइल केकरा मैसेज करै छै के मैसेज नहि करै छियै मोबाइल में विदेश के कंपनी देख रहल छी भिस्सा के की केना है के टाइम झूठ बोल छै लोक भाभी के भाभी के कथी देखै छी से कहबी कथी हो यहाँ ओ कनिका मोबाइल देख रहल छलियै हाँ अहाँ के तो कोनो चिंता है नहीं अहाँ के कोनो चिंता हवा पहिले खाली मोबाइल चलाबित रहू की ए तऽ कहब तब ने कथी के चिंता न है की लो आ जाओ बाजार बाजार जइए हम हाँ। जा बाजार आई दीपावली सामान सब नहीं आता है ए हम एगो इम्पोर्टेंट काम में लागल छी झोरालू आही बाजार चल जाओ ए हम बाजार पर जाओ नहीं नहीं वो काम करू ना अहाँ खाना बनाओ अहाँ घर के सब काम करू आ हमहू कमा के बाहर से लाबा हम ही बाजार चल जाई छी नौटंकी तो खबी हबा हमरा एगो कते बजने छी एगो काम इम्पोर्टेंट में लागल छी भ जते नहीं तोरा खाली काम काम कथी हुआ नहीं कहू तो हम जाओ बाजार नहीं जाब तेने सुनू बाऊ के हल्ला करी बाऊ के पठा दै छी बाजार आ तो हल्ला करियो ना बाऊ चाहो बाऊ हां ए नहीं आबो ना सुतले छला अभी तक की नहीं ए गेम खेले छला हे चुप गधा के गेम खेलै छी हम ए हम कनि गाँव में सब चीज घूमने रात में ताश ताश जे खेलबै तेकर व्यवस्था ए कर सुने बाबू इला आ बाजार जा तू आ को पुतहुआ से पूछ ल कौन सामान सब लाबे के है से इला बाबू ने जानी से दीपावली में कौन कौन सामान अभी से बाबू के सब पता है। पटाखा सब किना अरे आ खाली बोरे देलियै तो अठौआ ए बाबू जा न शंभुआ के दुकान पर कह दिए सब चीज उधारे दऽ देते हे आइ के दिन में उधारी देते गधा कही के रे हो कोनो बात नहीं अपने ढेवा से मिला देबे आ कहलियो कथी कथी लिए पड़तै में भटाका ललिहा फुलझड़ी सब ललिहा हमरा ला आ बाबू कहली कि तरुआ के लागी बढ़िया बढ़िया सब्जी सब जेना परोड़ आलू सब होई है और बढ़िया बढ़िया जे देखबी नहीं से ले लेता आ फोटो ल लेती लक्ष्मी जी के आ प्रसादी के लागी लड़ू ल लेते ए एने आदा कथी भेला कथी कहली या भटाका ललिहा हां आ फुलझड़ी अच्छा हमरा ला छथी रात में फोड़बै अच्छा रात में फोड़बी हाँ। बाप कहियो फटाका फोड़ने तब तू न छोड़ न त हम छोड़ लेबै ने रात में भ जेतै वाह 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 ठीक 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 ल लेबे अच्छा ए मिला जुला के जे सामान होतै से हम लो होती बाबू ले ले आते अच्छा। सवेरे ले ले आते ला अहाँ कहली मोबाइले में लागल रहू की अहाँ दीपावली नहीं मोबाइले में मना ले हे एना केले करै छी कथी ना करा करै छी दीपावली दिना खाली मोबाइले में ढुकल रही इम्पोर्टेंट काम में लागल छी नया भौजी ले मैसेज करे नहीं हाँ सही बात है नोहे ओही के फिराके में रही की खाली छौरी मऊ के फिराक में रही आ के छोड़ के हम नया गे भौजी छोड़ी हाँ 1% दिमाग हवा कि नहीं 2% दिमाग ही हमरा जाओ वहाँ सब घर में जाओ हम हाँ हम तो जेबे कभी लागल रहो खाली मोबाइल में इम्पोर्टेंट काम में लागल छी जाओ काम बड़का करो बड़का जल्दी इम्पोर्टेंट काम है बाप रे बाप पूरा काम छोड़ा देती सब मुंह में फोड़बे रो आ मुँह टा ढौरा भरे छी के घुसा दे सारा ही में हैं तोरा होय आइ दर ए ए ए ए ए मारे थप्पड़ से हम ठीक कर देबो गधा गाड़ी बोली छी ए ए ए ए गाड़ी कहाँ पर नहीं हुआ ए ए अच्छा अच्छा ए ए बाबा बोल बोल ए देखबी तू सब देखबी थोड़ा सब तोरा हम गाड़ी अभी तक की बुढ़वा गाड़ी बोल रहा सार मार चला जाता एगो 50 से धार ओ तोरा ए थोड़ा सब देखबी तू रे रे झाझल जाओ ए ए ए ए ए देखी तो थोड़ा सब देखी त आ बूढ़ पुरान आदमी कोना छेदै छी ए ए ए के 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 छा तू के छी तू नहीं चिन्है छी हमरा आय हम सुमित छी जे आय बेचारा बूढ़ पुरान के तू सब तंग केले छी दिमाग नहीं है हे कथी तू बड़का बड़का मोबाइल छा तोरा मुंह बाबे से हम डरा देबो ए डरा नहीं जेबे बउआ हाँ ये एकरा हम गाड़ियों नहीं पढ़ लिया हाँ। गाड़ी पढ़ गाड़ी पर दे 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 मार अच्छा अच्छा हां लो दो सबके घरे पकड़ के ला चलो घरे पकड़ के ला चलो ले चल दुनू नमन पानी करे चल बूढ़ घरे। पुरान के। ले तोरा घरे। हाँ अमर भैया, हाँ अमर भैया, देख देख। ए ए छरा, तू सब गांव में रह जबी तो देखी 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 फेर छोड़ के। दिमाग नहीं, दिमाग क्यों भेले कथी मारो ना। दिमाग क्यों नहीं? ए हैं? गांव में रह जबी, गांव में के नहीं रह देबो? गांव में रह जबी कि नहीं? ए त गांव तोरो हो हमरो है, केला नहीं रह देबो? तरकारी लाबे जाय छलिए। हां तोरा दुनू भाई के देखलियो हम टाइम। फटका छोड़े 3 बात गेलो काका, टाइम पूछला हो गेल, चल जा। चुप न ए कते तू देख रही केना बाजै छै। ए एमर सुन, मुंह पता खाना मुंह पर, बुझले? चुप। हां कहा भैया? देख बौआ, हम जाय छलिए बोरा लगा बाजार तरकारी लिए हैं, आ तोरा दुनू भाई के वो ये फटका रहलिए थोड़े बताता। हम गेलिए ना के देखा, हम गेलिए अरे कजो गाड़ी पर हिया, ए गाड़ी पर हलियो हम गाड़ी पर हली बा। हैं तू एला कि हमरा भैया हमर चलि जो पिटा देलो। देखिए का ओ भैया एटा बात कहते गाड़ी पर हलके यार। गाड़ी में बेचारा तो हम चल गेली, ओना एकरा तबाह कर देल छले दुनू छड़ा फटक्का उटका दे पर फोड़ै छले। एइ में एइ में फेर गाड़ी पर जेबी में तोरा जेबी में। कहलियो चुप। जेबी में जेबी में तोहर ई कथी हो भाई हो? आय के हो सार हो तोहर छोकरा ओकरा भीतरी फटाका फट जा का हो तो तू बात नहीं बुझी छी तो मारा भैया का मारा गाड़ी पर तू चेक छोड़ दिमाग खाओ कि नहीं? ओकरा चेक त बेचारा के तू सब तंग कर छले, अब मारा मारा कर ले जा। सब सब बहसावे के कारण बुझी जा भैया। हां ई तोहर भाबो के काम हो, एकरा दुन्नू के बहसावे के काम ना तोहर भाबो के काम हो। हमर बात सुनबे नहीं करे छै। ए त मौगा बन के घर में के लागे रहै छै, दिमाग हो कि ना हो? हमरा गाड़ी देबा त सालेबो हमरा भैया के नहीं जो हो। देखी लबर लबर के लबर लबर तो आ एकरा दुन्नू के बांध के उल्टा बांध बांध के आ देखो तत मार मारे छी ने। अहाँ जाइली बीच में बजबे त हम कह दै छी अहूँ के पिटाई लागि जाए। त हम कथि कहलिए अहाँ के? हमर भैया कह रहल त छोड़ रहल छियो। सार पहले तोरा घर से निकाल देबो, फरिया लेबो। रात दू जुमा जुमा दू बिता के छै ना फरिया लेबो, एके थप्पड़ लगतो त सुइते रहबे। सुन ने भैया, तोरा सबसे हम माफी मांगे छियो, कान पकड़े छियो, एकरा दुनू के हम समझाबै छियै। समझाब अपन यानी के पाइप लगे दुनू के चरसा नाप द होते भैया जा भेजा एकरा सार चल नहीं नहीं मारो ना अपन यानी के दो दुनू के घर में बंद कर, घर में बंद कर, घर में। आब देख हमर बउआ। हां बेर कते भ गेलै हैं, पबनी के बाजार तरकारी मिलते, तरकारी सब तरकारी मिलते यार। नहीं नहीं है जे होते से अपन सरल पाकल किन लिया बुझलो। लेकिन आए दिन से ई गलती नहीं करते, हम जिम्मेदार लै छियो। से से बउआ कहते छी आब नहीं तो ठीक बात नहीं होतो। यानी सुन, सरल तरकारी नहीं लिया फिर घर जाके अलगे झगड़ा करवा देता, एकर बात पर नहीं रह। चल बाजार बाजार जा होते होते। आब अहाँ कहू 10 टा लोग अबै छै घर पर उलहन दे लागी दूरा पर त अहाँ के नीक लगैया? त हमरा का लगन नीक लागत? अहीं तो ओकरा चस्का के रखले छी आ हमर नाम लगाबै छी। ए उल्टे चोरी आ उल्टे सिरा चोरी। हे घर वाली नहीं रहती ने अहाँ तो मार हथौड़ी से कपार अहाँ के फोड़ देती। हम ही के आदमी के चढ़ेने छियै, जखन डांटैत रहै छी तखन अहाँ कथी कहै छी छोड़ दी ने बौआ है धिया पुता है कहलकै ने। त हम अहाँ के कथी कहू ओकरा मारेला? हे त मारे ले जाय छी देखियो तो ओकरा देह में फटक्का फोड़ देलके। पाइक जीता कहे जे निवेदन द दीत पुलिस में त सबके जेल में ध दीत, बुझली कि नहीं? त हम अहाँ के कहली हमरा फटक्का दो हम उड़ान, त अहाँ अपना दुनू भाई के देली त अहाँ समझू। ओ बाप, एक त ई दुनू छौरा उड़ बिगड़ले है आ एम्हर से इहो बिगड़ल जाय छै, फटक्का फोड़तै। चल चल घर में चल, ए घर में चल, ए घर में चल। देखी ई हमरा के भाई साहब पबनी के दिन में तरकारी नहीं हमरा होई देलक। अरे बाप रे बाप, की करू आब नहीं करू। जा बाप चल रहा भट्टा काला के नहीं लगा की भट्टा काला के हम यो जे वो हमरा के भाई न है। आय ये भौजी ले भौजी ये। हां देखू बाप बोरा खलिए लेके आइल बा। जा बाप कथि भेले तरकारी नहीं ले लिया? ओ की कहियो कथि लाव कपार लाव तरकारी आय के जतरे नहीं निमन। तोरा सबके जाय चाही कि नहीं जाय चाही? आय न हम गांव में गेलिए घूम कहा था कहलिए एकरा बेटा के जाय लागी त उहे नहीं गेली, अहीं के भेजा देलकी। की जाओ तरकारी लाबा, तरकारी लाबा जाय छलिए वो हमरा के भाई न बहिरा आ एगो तोतरा बा फटका रहलिए थोड़े रास्ते में, हम कनका देख लेलिए, हम कहलिए रे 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 बार त पाक जेतै। अरे बा वो हमरा के कथि भेले बाबू? कथी भेलियै अहाँके कहली जाय लागी तऽ अहाँ नहि गेलियै। पहिले कला में आबै छै सिंह काटि के बैस नहीं हालत में आ। गेल रहलियै तरकारी लाबऽ बुझली हमरा के भाई न रे हमरा के भाई हाँ चिन्है छी बहिरा एगो जे तोतरा हवा हाँ चिन्है छी दुनू थोड़ा रहलियै फटका छोड़े तो हैया अरे बा हमरा वो पकड़ लेलक न ओकरा गाड़ी पर ली ने हमरा कुछो कहलियै कहै छै हमरा गाड़ी पर हिया हमरा गाड़ी पर हिया उ झुलवा के भाई जाओ बुझला ए पूरा दे हमर पका दी तू ओ सार तोरा देह पर भटका फोड़ देलकै रे हाँ अच्छा तू हाँ रुक हम फरिया कबै छी हे हे रुक रुक आँय, नहीं जो कैला की भेलै से पकड़ के लऽ गेली ओकरा घरे हाँ। ओकर भाई बढ़िया से पिटल किया ओकरा सजाय मिल गेलै ओकरा घर में बंद कर देलकी बुझली तब गेलियै बाजार हम तरकारी लाबऽ तऽ तरकारी तऽ आबि रहलियै उठि गेल तऽ आब की करियै छोड़ि दे ओकरा आइ सुकराती के दिन है। हे, वो हमरा बूढ़ बाबू के देख के देह पर भटका फोड़ देतै तार के हम बम फोड़ देबै घर में। बम फोड़े के कोनो जरूरी नहीं है बम फोड़े के तो अपना दूरा पर फोड़ जो बात भऽ गेलै तऽ हे, भटका लेबे ने करत तऽ बम कहाँ से दूरा पर फोड़तै? ए भगवान तू फटका लागी मरी छै कनिया एना करा की करबा आइ दूगो तरुआ कम में खाए घर में जे है हो से बना ला आज चुप चुप से अथी करा बात खत्म कर हम केना गाम में घूमने में छे गाम में जाइ छियै आ ओहे फटका मिलतो तोरा लागी हम ले लेने जा एतै। के भेला? जल्दी हाँ ले आब आओ, ले तो कतऽ जाइ छै ओना घूमऽ बाबुओ हमार जुआन छड़ा कहने जकाँ छलियै घुमल अहाँके जाउ तऽ बाबू के भेजा देलकियै। ए तऽ हम क्या ने गेलै कि बीच में लफड़ा भऽ जेतै। खाली छौरी सब ने मैसेज हाँ। करत कुछ कम रही गेले घर में मुंह फोड़ देबो। हाँ ई छौड़ियो जेहन से बजैत रहे है के दिमाग खराब है के लगे है हमरा दुनू में दराय परवा कर रहते के दे दे हम कतौ घूम के अबै छी।